चलते ई जंगल में देखी रो की की रहस्य छुपल है। सावधान। कथी है, कथी है? कुछो ने। यार तू तो कहने चली कि सावधान, अभी डर से हमरा सबके तऽ गाड़ि फटि गेल छलै। भाई हम तऽ ई कहै छलियौ, ई जंगल बहुत बड़ा छै, एहि जंगल में कथी कथी हेतै पता नहि। हाँ ठीक छै, चल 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 चल। रे अपना लोखा किधर है? पता नहीं मंत्री जी, कोई गया होगा खाने का सामान लाने के लिए। साले को आने मारेंगे आज एक तीर। मंत्री जी ये देखिए मैं क्या लेके आया। साला मंत्री हमें कितने मिनट रोटी खा के आए। अरे साला ये कहाँ से लेकर आया? इसमें तो आँख ही नहीं है। इसका लेग पीस किधर गया? पता नहीं किधर गया। इसका मुंह भी किधर है पता ही नहीं चल रहा है। साला कहीं तू इसका लेग पीस रास्ते में कहीं खाया, खाली पोछ ले गया है इसका। नहीं साले साहब, जैसे ही मिला मुझे वैसे ही ले मैं लेके आ गया। साले कोई भाई है, मैं दे दे इसकी गांड में। साले साहब बोलते हैं मंत्री को, साले अभी पता चल जाएगा कि इसके अंदर गुर्दा पथरी भी है कि नहीं। ए, बिलखा इसको अभी पका। हाँ मंत्री जी लाइए। जा पका के कभी कभी के लेकर मेरे ठीक पास। है, ठीक है, जाते हैं। जल्दी जा। साले साहब तू लोग मंत्री का मुंह का देख रहा है। साले साहब जा, अच्छा सा मुर्गा मेरे लिए ढूंढ के लेगा, मैं खाऊंगा, भूख लगा है मेरे को। चल फट। जी मंत्री जी। अभी जा, मंत्री जी। अभी कभी जा। ठीक है मंत्री जी, जा रहा हूँ। जा रहा हूँ। जल्दी जा। अबे साले अब तू मेरा मुंह क्यों देख रहा है? मैं तेरे को बोला इसको पका के लेके आ, तू क्यों नहीं लेके आया? मंत्री जी इसको पकाओ कहाँ? इधर ही पका ले। एक मिनट इसको दिखा। साले कहीं मर तो नहीं गया है? दिखा। साला इसको चेक कैसे करूँ? इसका तो मैं मुंह ही नहीं दिख रहा हूँ। साला आँख भी किधर अंदर तो नहीं घुस गया? या तू इधर से जलावन लेके आ, अभी इधर ही पकाना। ठीक है मंत्री जी, रखिए, जा। हम जलावन लेके आते हैं। जा, अच्छा सा जलावन लेके आ, जंगल जाके जल्दी जा, ठीक बड़ा है, सा ठीक जंगल है, जा, जा वहाँ रहे पे। हाँ। पूर्वी की ओर जा। मंत्री जी इसमें आग कैसे लगाऊं? अरे साला आग नहीं लगने वाला उपाय है क्या? नहीं, यहाँ पे तो आग लगने वाला उपाय नहीं है। जा जंगल में चेक कर देख, उधर धुआं आ रहा है, जा उधर से ही कुछ ले रहा है उसी से। ठीक है, हम जाते हैं उधर से लेके आते हैं। लाइए मंत्री जी, लाइए पका। सार के चली जंगल में बड़का बड़का बाप है। रे सार मदना के बेटा पदना, बहुत बोले मारा लगबो तो बना देबो हगना। बड़ी है हमरा से तू लड़ाई बारबो जे गैन में साला तो लहर तो एहन जेना लड़े कचका मिर्चाई। रे सार सब चल जल्दी आगू, नहीं तो बन जेबो सबके बाबू। रे तू दुनू कतऽ गेलौ? साथमे तऽ छलौ, कतऽ गेलौ? नहि देखलियौ हम। देखली रहो? नहीं देखलियौ। ताक ताक। हमरा तो डर से गैर फुक फुकाए हो। तोहर गैर फुक फुकाए, हमर प्राण हुक हुकाए हो। जंगल आवेला बड़ करे छली तल तल, आब चल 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 चल। अरे तोरा के पेंट करा खुबि लेलौ। यार सब कहे छलै जंगल में कुछ रहस्य, चल जल्दी। अरे चल चल। ए तोरा के पेंट का हरो सबके सब कुछ हो रहा है गौपा हमर बाजार हो। कोनो बाजा गायब भ गेला? सार हमर बाजा काहे हो? जंगल सार में जंगल में कुछ कुछ हो, हो हो कुछ हो। आप देखिए सार के कथी अभी जंगल में देखिए। चल। चल रे नदी पर। सार हम आबि गेलियै चड्डी पर, तू जेबही नदी पर। अभी तक पकड़ कि नहीं? हाँ मंत्री जी लीजिए, पक गया। दिखा लो। अबे साला ये कौन है? पता नहीं, हमारे एरिया में घूम रहा था। बंदी बना ले इसको। ठीक है, बांध दो इधर। ए कौन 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 रुका बजे छियै? मंत्री साहब ये कौन भाषा है? पता नहीं साला क्या बोल रहे। पूछ कितने आदमी है? ए, तेरे साथ कितने जने आए हैं? 5 जन है। मंत्री जी 5 जने आए हैं। अबे अपने सेना को बुला। अरे एकदम साफ उधर। इसको पकड़ के ले चलो, और 3 जने इसके साथ है। चेक कर दे कहाँ पे। चलो इसको भी खोलो। चलो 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 चलो। रे भाई रे, चल गाछी ताछी घूमे ला। बड़ गर्मी लगे, घाम पकड़े छी, कते रौदा है, मर जेबे एते रौदा में। गर्मी लगो तो गाछी में जब बाप दादा के बार उखाड़े ला। बैठल बैठल बार उखाड़े छी। चल ना गाछी घूमे ला, बड गर्मी लगो यार। ए चल। बकलेला कथी करे ऊपर में? देखी देखी सार बकलेला के ऊपर में कथी करे? थाल थाप हमू देबे थाल थाप लूट लूट। जे भी बकलेला घूमे ला गाछी लूट लूट थाल थाप आबै छै, हम नीचा में लूट। चले तो थाल थाप घूम के आबै गाछी चल। एना कोन गप लियै हम बैठ। और बकलेला आयल बैठ ना। तू थाल हमरा बकलेला खबे, हम बकलेला छियै। कथी कहबा? तू एकदम बकलेला बकलेला बकलेला। बैठ बैठ आयल बैठ बैठ बैठ। अब देना हवा थेबे था हो तो तदी हवा थैला दे। आप जल्दी हवा हम खेबो, भूत लगेला। हवा खाइला जो घूम के जो। तू थाल था माले तोरा थाली हम दे क्यों घूमे ला ताले। जो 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 घूम के थाल थप कल के हमला घूमे ला दाती अत्ते ताते हम तत घूमिए ताने दू था दे थाल के हम कने दूरा घूम दिए, हम थातबे न करबे। दो थाल तोत लड़लो हमला दो वही तो ते धतल लते रो पथाली में हमला घूमे हम घूम जा देख रही थाल सब के मारबे कुछ ना मिले। रे ई छोरा बकलेला के कत भगा देली रोज? ज्ञान गेली रो सार कत भगा देलके? सार हइया घूमे देखी टाल दिस। सार कत चल गेल छली घूमे ला रो? थाल तू त कहली कि घूमे ले, त हम घूमे छलियै ताल औल में। तो सार तोरा हम टाल के चक्कर लगबे ला कहलियो, तो थाल केना भगलियै हमरा घूमे ला? हम एले बैतिए नै तते ते तीन ते। चल सार चल। रे थाल तब खाली ढकलो ठंडा ले सत्ता खोला के, त मार देबो थाल के तो पी देबो हम तुमरो। बैठ बकलेला बैठ, दोनों आदमी बैठ बैठ थाल सब बैठ। हेलो। हां हेलो। हां कत हीरो? गाछी में। गाछी में कथी करे हीरो? ए कते गर्मी, घर पर नहीं देखे छ, गाछी आयल छै ठंडाई ला। रे जल्दी घर पर आ रे। अच्छा ठीक है, ले हम आबै छी। ले बकलेला मोबाइल राख त। राख हला। चल जा चल चल चल। हमू दियाओ। हां चल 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 तू चल चल। सही तो ना फुट लुची जगह कर लगे बकलेला। थाल मारबो हमू कखन तो हमरा बल मारै छी तोरा आइडिया है। मोबाइल ला त। सार हमरा कोन मोबाइल देली तू लो? मोबाइल देलियो ना गाछी में? तू थाल कली राखले हम लाइक देली ओते। चारो तक ला रखली जो लागा अब। थाल बुलबक थम देथी हम त गले देबो फोन लावा तल तब आदमी ने त दै छी हम दाम पर थाल देबी त तल। जो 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 ला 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 फोन थाल त भरि दिन हमरा मै ललै कि नै खेल मारल लगती थाल तब खराब आदमी। ये तो बहुत मोबाइल लगा ले थार हम मोबाइल दे दला हम भुइये में लाई ले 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 चल मोबाइल ले यार रुपया बा खेलबी खेल ना जते मन तो तबे खेल ना ले हम 50 रुपया में खेलबो 50 रुपया दी ओसे कम ना नहीं चल अरे सार मार दिल के बासा करा ए कपाल तोरा 50 रुपया ले गेलू ले ना लगबो ना हमरा हमरा जेबिया में पाए ले गेलू हां त ले गेले त लाबै हम कथी खेले रे सतोला होलियो अखिन अते दुफल दे ताश खेले ये लेकिन अगर हार लो 50 रुपया बैठ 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 हमहु खेले जा ना ए तो आप तो खेला रुक ना खेले छी तकर बाद तू खेलिया हम तो ई बीच में ई तार पकले ला के ले आइल रू हमरो खेले जा ना सार क्या नहीं गेलिए कत से हराल भुतलाल चल ले आटा खेला हम बैठल छिया चलो खेला तू चुपचाप खाली देख कना कना होइ छै हमरो पाइ दिया दितिया देबो देबो ले ए दुनु बस वीडियो ला तोरा ले गेलो ला 50 रुपया ले एक सौ याद है 50 रुपया घुरा के नहीं लेबा 50 रुपया कुछो ल लियो ले दुकान पर जो किछो लगे या कथी ल देबा हम किछो किछो ल देबा जो ना कुछो खाए वाला ले ले कुछो दुकान वाला के जो किछो दुकान वाला हम तब 300 दादा 50 रुपया दे हां 50 रुपया घुरा के नहीं अबिया ओ हमरा 50 रुपया दे तू दा त कर ले 50 रुपया के तीथो दा ना तीथो कल के 50 रुपया दे देला तू तीथो दा कुछो कथी दा दियो कुरकुरा दियो कि बिस्कुट दियो सार बकरेला के के भेज देलके दुकान पर सारा में माथा खा लग बात दुकान में नहीं कुछ बकरेला जो धन हो सार दुकान में से भगली सार भगली दुकान में से जो सार कथी ल दियो तीथो ना देल का हमरा हम पाइ ल के लिए ले अरे सार तू पूरा दुकान में तोरा नहीं मिलो कुछो तीथो ने देले को हम कहले तीथो देला त ई देखाबे देला हमरा बिस्कुट ताव ताव देहात हाथ देखाबे देला हमने ले मार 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 देला मार साल के भगा एकरा अब छोड़ा के तो कुछो नहीं मिलो हैं मार मार खाना तोरा तीथो ले ला मार ले बिस्कुट कुरकुरा में कुछो है कि कुछो कथी है अलग सब है त हमरा कहि दख नहीं तो बिस्कुट कुछ नहीं भेलो तो चॉकलेट लगा देती हमरा कहला तीथो लावेला दुकान वाला हमरा मारबो तेला दई दुआले हमनी त बतलो लावल अपन जे था बचे त ले चले चल घर पर ले चल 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 बकलेला हमरा घर पर तू राम मुझे खेत में खाता छिटली कि नहीं छिटली रे हौ संजीत के फोन केला त 2 घंटा भ गेलै बुझल ह कहै छै अबै छै अब जखन तक नहीं एलेगा छोड़ा सब पर भरोसा नहीं करिहा तो अपने से खाद छीट दिए सही कहै छ कथी कहै छलो बैगन जखन फोन केला 2 घंटा हो गेलै कह चली ग गाछी में घूमे चलिए गाछी में चली घूमे हां ये ई थाल धोते बजे दाती में तात तात ले ले भइल दिन अरे तू पकलो लहा जे कोन गेल गेली हैं एकरा से कोनो काम धाम तोरा कोनो काम धाम नहीं हो तो कथी करबा कहबा तब ने खाद ले छिटिया पानी सुखल जाए खेत में चल चल ठीक छै चल ठीक छै ला हां खाद लेबी तब ने कत रखने छै खाद हो या है बोरी में तोलल हो रखल हो उठा ठीक छै ला चल सरिया गेले सरिया गेले गिरते चल बकले चल जो जो छिटल जा ले बकले ला खा छिट अइबे छिट दे छिट दियो हम खाद छिट दे छिट दे जो तू ताले मोबाइल तरा बैठ के हम ताले खाद छिट दे ठीक हो गया ए तो ई केकरा खेत में खा छिटबाबै छी रौ अपन खेती है रौ अरे सार रे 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 ओ सार ओ सार बकलेला तोरा कहलियो अपना खेत में छिटला कि ओइ खेत में छिटेला कहलियो ई थाल बैठ के मोबाइल चलाबे हमरा कहबे खाद छिट देला खेत में त हम अपन छिटे ठीक छै ककर खेत है हमरा की पता हम छिटे तो सब नाश कर देलकै रौ राम जी डका दऽ देलको टका की पूछ मत रौ ई थाल बैठ के खाली मोबाइल तबे आ थौली और से बात आ छोट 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 जो बचले सो रहत है ले आब की करबा त ठीक करबा तू तू सार तू सारे के करबा ओ सार तोरा कहलियो मार के मारी छै मार खावा नहीं मार मोबाइल में रहिए ताल मोबाइल में थाल घुटल इधर थाल तू तो बकलेल हेबे करे तू का से भगली राजा मियां छड़ दो यारी चंगी नहीं हो इश्क में अरे चल ना रो कुरकुरे तुरकुरे रखे अभी बड़ी जोर से भूख लगा है। दो पाई ताई नहीं हमरा अरे चल ना रो बाप दादा कमा के दऽ गेल मार त बेटी तो तेरे कुरकुरा लहाला करे हो तो भूख लागल ने चल हम खेबो चल ओ भैया भगवान के नाम पर कुछ दादा गरीब के भलाई कर दहा करिए। भीगे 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 आय रे भीग जा। कमा के खेबी से नहीं जाओ। 10 रुपया खातिर हाथ पैर तोड़वा लिया। रे भीगवा तोड़ा ला। ओ के का घर में भीग दा भीग दा भीग दा भीग दा। कितना क्या है? ओए भिखारी छिए भीग जा। की बात है? ए भीग दा भीग दा भीग दा भीग दा भीग। नहीं है नहीं है नहीं है नहीं है। ए भीग जा। हट। ले बेटा जी डर भवन दे उठ ना रे। काम धंधा है कि नहीं? भैंसी तैसी धोबी त सार से भीख मांग के हल्ला भी हम मलार के भीतर जो भैंस तो क्या मालिक सब काम भ गेलै। जो गोबर उठा भैंसी दो तो जो जल्दी। मालिक महीना तहिना लागि गेलै, पैसा तैसा दियौ न। यार काम कमाई नहीं धमाई नहीं पैसा ले सार ले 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 4 रुपये लेना लेना हाथ हाथ लाना आता दै पाई 2 4 6 रुपया बता दूर सार कहीं के तू एहन काम करै छै बढ़िया त हम भाइ हम खुदे भीख मांगे भाग। रो भीख मांगे रो रो भीख मांगे रो भीख मांगे रो भीख मांगा सार मां दे चल सार खुद चल बैठल ले हमें दादी चल। चल चल आई तू अपने से भीख मांगिया। तू तो सार हमरो मार खेबे। ए नहीं मार मांग भीख मांग छियंग ना में भीख दे ला क्यों घरवाली सब भीख दियो। तो साथ के मांग हम कहाँ देख लियो? सारे बैठल छियै जब हम यहाँ बैठले छियै तऽ घर में जाके भीख केला मांगे तो बजल नहीं जो सारा के कुकुर मारल की घर जो भाग जा नहीं तो वो भीख दे। ए हे एना केना चलि जेबो 2 साल के लिए तोहर गांव खरीद दे ला अखिन के दाइ दाइ भीख दे रुक ला के आबै छियो जो जल्दी ला भीख हमरा ताले बैठ रही ला। ले इतने भीख और लगा जो इतने नहीं हम लोग जो और लगा ए सार भिखारी ले के दे नहीं तो जो अतनी नहीं लेबो और लगा जो लगा। सार भिखारी के बड़ भीख लेके शौक है ना। रुक आए सार के भिजा नहीं दिली तो फिर कथी ला ले ले आधे लेबे कि पूरे ए पूरे ला। सार सब हरामी आदमी है गांव के भीख ले के आ पानी लग रही के पूरा भिजा देल के तू सारा सूद आदमी है तोरा वजह से भीख नहीं मिली सार चल। जल्दी जल्दी जा चल भेजे पानी दे ले बेसी दे ना केना एगो एगो करे दे ना आराम आराम कथी और बेसी दे ना कौन नहीं आराम खेत में लीची जा आराम आराम बेसी बेसी दे जा तो तू की हो रे तू मार भी अपना तू बेसी दे हमर बेसी के देबे तू सही बेसी के चल जा तो घरे पर दे ना खेत पर लेके जेबे चल के छोड़ देना पट बसा के दे दे कता गेलै महाराज यार कपार फोड़ि देबै अब एकरा खाली खेत पर लेबो ने पड़ल जे आबै छौ उठा के जल्दी रखने रहने त कपार ओह नो ल के आबै छौ बोरा कथी में उठाबो ए भंगा में उठा दियो। हां उठा उठोने रह जल्दी आ कते भारी है साल ओ भाई ओए ओए कते भारी सार नहीं उठे मारबो सार कपारे फोड़ देबो हम अखनी। आ तू खाए में बैठे क्या बुझै कि मारबो एक अथी कपारे फोड़ देबो। यहाँ सारे ला रोड में अथी है क्या तोरा ओइ फैन में बैठे के भाषण करे सारा जो तो आप नहीं उठते रही जाओ एकदम न अथी करके हरा दे सार हरा दे। नो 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 सार पूरा सार पियाओ नहीं तो सार पूरा छीट देल गया सार कहीं के जगह पर सार उठा जल्दी जगह पर सार का तो पियाओ नहीं हमने कबार में सार फेर देली तो फेर गेला जल्दी उठा जल्दी। टाइट सब आन गए समरे में है ना टाइट से मारबो सार मुंह फेर देबो। रौदा भ गेलै बेसी रौदा भ गेलै बेसी पैसा एको काम में साग मन नहीं लगे। चल जा रे तुम्हारे बाटे पकड़ लियो पकड़ ले आरी आप लोग रोज बदले में आते हैं हम कर देने के ये हेरो खेत में रो हां क्या घास काट हेरो बढ़िया काट लियो भैंस ला काटने को ये शर्म नहीं जा हमने काटबे कर दिया है। हमरा दूध देबी है दूध दे देबो से हैं भैंस के खिएबी आ दूध देबी हमरा पैसा दहो देबो पैसा तो रहो घास हम नहीं है बुन नहीं है तो ना निकल रो बढ़िया काट जाओ कथी ला रो निकल ना कथी ला आते ढील कर। हां हां हट ना हे जा काम कर तो पर हट ना घास बुन नहीं अपना ले बढ़िया घास ये घास कटले काट आते ढील कर यार जाओ निकल दा निकल दा निकल दा निकल ये वाला ऐसे से हैं तोरा को जो खेत में से निकले जा चल निकल निकल चल तखनी से कहै छियै तो बाते ने बुझैत रहैया हंसुआ तो फेंक दे दादा ना हमर चल जेबा हंसुआ किया देबो हमरा नहीं देबा देखै ठोकिए ठोकिया देबो ऐसे हम घर पर कर ले जो कह दिए वाली 10 आदमी के लागा पंचायत बिना गाते सागर के नुकसान के लिए एक मुट्ठी घास करे ले लिए लास्ट बेर कहै छै हंसुआ देबा कि नहीं देबा। साफ सुथरा बात कहै छौ एक बेर हंसुआ नहीं मिलतो तो नहीं मिलतो और साफ खतर सब एते कहूं वही खतर रहेगा कामो नहीं कर देत रहैया नहीं ओते कमाइला है आ तैयो बात कहै छै तैयो बात नहीं बुझैत रहै छै खतर आरामी सब। ओ मोर लागे छै हंसुआ दादा ना हमर हंसुआ कथी के देबो रे नहीं देबा नहीं देबो हंसुआ नहीं देबा नहीं के चोदो मामो तेरा बहिन के चोदो महावीर बाबा तेरा मैया के चोदो ते घास और सबटा मौगी और घर और में रहै छै आई आई घर पर जेबै त मार के आई खलरा के तते घास और खेत में आ से नहीं आबै जाए घर में से घास काटे ला दोसर आदमी काटि के लगत आई तनी घर पर जा जाए सब देखा देबै आई मारि पीट कर देबै अंगा तोड़ के शरम के विचार के नहीं छै लोग के खेत में केना घास काटे ला जा घर में आर के दूध तोड़ी के कथी के ऊपर तते घास छलै सबटा घास काटि लेलकै पूरा यार। हां एको रति लाज शरम के विचार है कि गिरहत के खेत में केना हम चलिए घास काटे ला तुमको लाज शरम का सब ना आ कते आदमी तब के घास घास काटे जाओ ओ की कहै छी मम्मी घरे में रहै छै एबे नै करै खेत में हमरे और काम पड़े आ तैयो है तो हमरे खेत पर चढ़ के काटि लेगा ये बात कनियो शरम नहीं जाए आई टोल पर आगे गाइड पड़ जाए आई सब के है जा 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 पड़ो जा सार बड़ी काम रहता है ना अपना हल्का लगे ने भारी लगे पड़ गया देबे चल सार सारी नहीं लेबी हैं जो सब कत गेलो रे एको गो मसाला ना कोई कोनो सारे स्टाफ और नहीं रो भाई जो मसाला ला क्या रो अभी ते तो सार ठेकेदार त गए में बात हद सार मसाला क्या जल्दी सार बेसी मिस्त्री कर दे खपैले देबे छते पर अभी ते सब देखा के मसाला ला क्या मिस्त्री बने छी देखै छी मसाला बनबै टाइम लगै मिस्त्री टाइम ओए ओए करता ठेकेदार दे त बहे जे कथि जवाब देबे ल मुँह जी धरे सार काम करे त बाप के मारा ठेकेदार के तोर जवाब दे देला काम नहीं भेले भिनसर से तुम्हारे मुँह जी धरो जवाब दे आते आते क्या देबो सारा काम कर अदरी सारे अदरी लगे के सीजन लगावे वही जत अभी से अरे जब तो जब तो ना उठा कर गेलो उठा कर गेलो हर बारू खा रहे लेकिन काम कर दिया कथी कहै छौ की लग रहा है दे भाई काम के कर तोर बाप कर दो सार काम कर दे जल्दी काम में कथी अते रौदा लगे नहीं काम करू त हिसाब दे हम चल साहब साहब ठेकेदार तकरा के हिसाब सारा त हमरा हिसाब लेबे ठेकेदार के हमारे ठेकेदार के सारे रौदा में के काम कर अतनी सी काम धंधा नहीं ठेकेदार के फोन कर पूरा माल मंगा जल्दी जो नीचा जो अरे साहब तू चला तू चला ये तो और काम करने चल तो छोरा और काम करे है कि नहीं कतऽ गेल छै एकोटा छोरा नहीं देखा हुआ छोरा काम करे पांच एकोटा छोरा और कतऽ गेल साथ तोरा बुते ठेकेदारी बाहर के चलते ऐसे बढ़िया हमरा दे दे तू अखने माइट में से निकल जता ठेकेदारी चलबिया बेटा अभी रह नहीं त ऐसे फोन कतऽ कतऽ गेलो ठीक है करे रे तू सब बैठल छी के ले रो ठेकेदारी जोते छियै एको गो माल हो बाहर नहीं अभी तो जे अतनी त छाल पूरा खत्म कर देलियै तो अखने मार से तो फोन कर दी हमरा फोन चला नहीं चलिए सब के ध्यान करै छै त फोन लगबै छै बाहर नहीं फोन लगाए होशियार सब के ध्यान करो तोरा के मन लगा दिहाड़ी काट लेबो अरे एक एक टाइम हम धीरे से सार का बाल फोड़ देबा बजला ला तो बड़ा ध्यान कर दी सबके के लगे आता खाए पिए के बाहर ना त ठेकाना है तो फोन करते हमरा ला खाए पिए के दिक्कत अहाँ के नहीं ध्यान है कि वो तो मिस्त्री काम हमरा करता कहाँ फोन करना देख के यो कते काम कर देलियै हम अहाँ चलू तो चलू तो चल तो बड़ा देखै छियै कते काम करै चल तो एकरा रहते छै कते काम करै छै देखा दिया हमरा सब पैसा कटेगा मेरा चिन्ह नहीं हमरा बाबा हो सार तो ठेकेदार से मन बैठ सार कहीं के सार तो मान ली जाय छै अपना बगिया बाप के पैसा काट वाला सब के कटे हो जो कटा दे तोरा माइयो के के कट देतो नहीं कते काम के लिए गए तू सब आके मैं गान मार दिया कते काम कर दे ये तो कल को जोड़ने चलेगा ये मैं तारू एमे तुरंत दे पूरा पूरा सुखा गेलै सीमेंट एकदम ये मारने चलेगा रुका एहा सार मारने छलेगा आई बात तो कीजे हमरा मारे लगेगा मार लगा कहै छै नहीं मिस्त्री के नहीं किछो कहै छियै सार सब काम करे है ने काम करे है को है ने स्टाफ दे है रे सवा बजे खून काम नहीं करे काम करे नहीं छै दा देखी तो कैसे काम कर छियै अकेला काम करे काम करे खाना देली के बिन जाए ककरो खाना पहले तो दिले मांगे फोन करो हमरा ला हां ठीक है फोन कर दियो चुप नाश्ता है खाना है ठीक है, हम नाश्ता लेना छोड़ू बने लिस्ट बनाओ कथी कनी माल मंगवे के लिस्ट बनावे ना लिस्ट के 5 लीटर सीमेंट लिखो 5 लीटर सीमेंट है जे कहूं कि 5 बोरा है छै ई सार दुनु बाप के काने फोड़ देबो सारा मिस्त्री हम छै तू है 5 बोरा है छै लीटर नहीं छै हां तो कहा जेते और हम एक प्रणाम करो लिखो 5 बोरा सीमेंट 8 ट्रक गिट्टी 8 ट्रक हां 4 गो रूम है 8 ट्रक लेंगे ट्रैक्टर करू अहूँ बलेले छियै काने फोड़ि देब। 8 ट्रैक्टर बालू हम छी की बालू के नानी के चल एक ट्रक बालू खाली ना। हां बालू ना बालू लिखू अहाँ के मोटा मोटी लिख जेते 4 ट्रक 4 ट्रैक्टर 4 ट्रैक्टर 4 गो समोसा। समोसा कथी करी? लिखू ना। कथी लिखू? लिखू अहाँ लिखू अपने मन से। मिस्त्री कहते ने कते कते सामान लगता है। ठेकेदारी बनै छै अपने मन से लिखू। हम अपना मन से लिखे छी। देखियो अहाँ ट्रैक्टर कहै छलियै, हम अहाँके ट्रैक्टर ट्रक लिख लेबै, ठीक है ने? हाँ। हाँ, रुको हम लिखै छी। लिखू। 6 कुंटल से भाई सॉरी 6 कुंटल सॉरी। लिखू। लिखो। 4 गो मच्छर धूप। मच्छर धूप? हाँ के खाली पकड़े दिखे लगे छै। मच्छर धूप केला लिख दियो। अरे सोने सीमेंट हमरा सोना ठेकेदार के मजरा हाथ मारो ना कल मजरा लेबर पर खचर पानी कर खचर पानी नहीं करे ठीक लेबर बैगन घरे में फेंक देबो साहब। भाई देवे जे जे के लिख चुप लिख जल्दी। फरी आबै छै, तू बैठ ले बैठ। जे के से से लिख ले रे। चलो मच्छर धूप पानी कर बताओ पहिले। मच्छर धूप मच्छर करते ता दिन के दिन के हम मच्छर कर लगे यार। रौद में कोनो भरोसा कके तो काट लेते यार। मच्छर नहीं काटे रात के मच्छर आलो साल से मंगा जाओ जब सुतबे तब ये बैठो बैठो आराम से बैठो। जब हम जब काम होबे से काम लिखाओ ना हमरा खाली साँझ हमरा के मच्छर धूप समोसा मंगा दे साँझ। अभी भूख नहीं लगली है ना? नहीं अभी करनी टूट गेलै। करनी लिखू पहिले। करनी के आगू टूट गेलै? दूटा करनी लिखू। दूगो? हां हां करनी दूगो। कथी कथी भेल? 1 2 3 4 5 5 गो सामान भऽ गेल। 1 बंडल तार लिख लिअ। 3 बंडल लिख ले। 3 बंडल तार और चूड़ी लिख लिअ। कोयल नहीं 4 कुंटल। सॉरी ना जब पतला रहते ना आदमी घुस में वायरिंग करे में ठीक रहते। अब हम नहीं लिखा हमरा तेरे हाथ। अच्छा हम लिख लेबै अब हमरा भूख ले गेल। हां ठीक है। हां तब काम करू हम अबै छी नाश्ता लगे। नाश्ता लेने हो कोई? ठीक है चल तो बड़ देखिए तू सब देखिए तू आज तोरा ठेकेदारी बात करबो सीखे छी ना? हां ठीक है। कनी समझा दियो बड़ लूच लूच करे काम नहीं लूच लूच नहीं करते। हां सब बड़ लूच लूच कराबै छी। हमरा सब देखियो पूरा बिल्डिंग तैयार कर देले पूरा मकान तैयार कर देले पीछे लूच लूच करे। हां ठीक है हम लोग ले लियो जल्दी तबे काम जल्दी तबे अथी मसाला मिला के राखू। चलो देखे छी को तो बोलते छी बोले तू तो सार को तब मार सार मुख फेर दो। अते सुते छी रात कते टाइम रात करे सुते छी तो भगवान करे सुते सुते गई कहां से चल ए ध्वज में देखिए गए याद है नहीं मजे करे ले सुनने रहे हम तो सुनने रहे। हां हां इलेक्शन में 2-3 दिन से तो पीली नहीं बंद रहे। इलेक्शन में तो चारों साइड नाकाबंदी के तो ये नाने पर चलना केना दे अब जरा दे चलो चलो ना फायदा फायदा खाली चल चल हां वो जरा मिला के खाइत रहिए थोड़ा रास्ते पे चलो। कहां कोई तारी वाली नजर आवे कहला तारी वाला और तारी वाली होवे केनी केनी सुनने चलो पूरा। हां वही बीच में सुनने रही जब बड़ी तोरा हमने जो हम मोबाइल से चल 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 ना बहुत लेकिन कतो कोढ़िया जगह कर कोई कोढ़िया जगह कोता जगह दूर पकड़ के कोता जगह तारी वाला हाईवे हम चलिए वाला बैठल तारी वाला चल ना मारे मारे साथ आर फेर देबो तोरा के चल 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 लूच लूच ओता ओता तक लिए कतो मिलो अरे कोई ये 2-3 आदमी है एक आदमी देखा है कुछ तो ओ नो हां देखा है गमछा बांध ले। हां चल चल देखा है चल चल सब आदमी के साथ बात करो। हम जैसे प्रसाद के लागे तो चल जल्दी आ जल्दी जल्दी आ जल्दी आ जल्दी आ लेट नहीं करिए लेट नहीं करिए जल्दी आ जल्दी आ। हां तू नहीं लिएगा जे तारी मिले है तारी मिल तो हां लेकिन पुलिस के आदमी था और हमारे जंगल से पूरा देखा जे पुलिस भी है पुलिस चेंज नहीं बुझा तोरा। ना ना पुलिस के कोन ड्रेस है हमर कोन ड्रेस? नहीं नहीं हम तो हमरा ओहन निश्चित जगह है तोरा तोरा मालूम है 3-4 जगह और इलेक्शन रहे अपर इलाका में इलेक्शन रहे तो सब कुछ रहे बंद भ गेल बॉर्डर तो सब चीज रहे तो वैसा में नहीं एले माल। लेकिन लेकिन हे देखी त बस खाली के हल्ला करे लगे सब चीज तोड़ल के बदल आयल हम लोग कथी कर आयल छी त बार उखाड़ ले आयल छी। शांति रहो। मार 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 लगा अब तारी पिए के अते छोड़ दी जा सब ला भेलेगा। हां तो हम नहीं बुझले तो हवा पने दियो लड़ाई करे ले एते मस्त के है ना, तो झगड़ा लड़ाई नहीं करे के है। चलो हम तारी पिया। हां तारी ई दोनों बात कर छलो बुझलिए। ई करी के 10 रुपया में नहीं 20 रुपया में दियो। ई 10 रुपया के बात कर छले 20 रुपया के छलो। जब तारी पिया भैया पानी नहीं देते भोसड़ी वाला के ना ना रे तारी हम पिया चलो ना साला वो फाड़ दो भाई बस ये अच्छा बात नहीं। क्या तारी है यहां? हां तारी तारी है। कता है कनिया और है। हां कनियो और है भैया। फोन करबे चलो चलो जो माल दा। हां देते भाई सही में दे। हां चलो ना देते की आने पक्का देते ना। कथी हाथ में कथी बदल आला बीच अरे पूर्वक सब तुम दिमाग कमजोर कथी हाथ में मतलब कि पक्का तारी देते ना। हां पक्का तारी पिया चलो। हम तो डेढ़ गाछ सोचे गलत या सोच रहे हम सोच लिए कि कोनो और बात मांगे है वो। चलो कहां घरियो भैया चलो ना गाछे पर उतारे छियै। चलो आप बारो खा लेबे बाप दादा से की लेबे तारी पिए ले आएला। सबसे ज्यादा हम पीबो। सबसे ज्यादा नोट कर करो आ तोरा से फाइन कर जालो समीप लगे 20 रुपया। अहाँ सब तारी पीबे। चलो अहाँ सब बैठू होइया, एक आदमी हमरा देने आओ। जा लेने आवा चलो होइया बैठू अहाँ सब। जा लगा जल्दी तो आओ तो कोई देख रोड के ये बना दे छियै तारी। यहां ये पिए छियै बना दे ये तारी हो। तारी फुल है 100 रुपया के और हाफ हाफ ही 50। ई कथी है? ये फूल है। हाफ वाला हमरा चाहिए। ये एक बाल्टी तारी दे तो आना बुझल नहीं। हां तारी के दाम कते है? लखवा वाला एक चप्पल में चपलाइए तो हमरा अते अते बड़का मोबाइल खरीद के मोबाइल में ना ओकरा। स्टार्ट स्टार्ट रो मत ना के बेटा पतना भगला कि ना भगला इला से। ये तारी पिएबे कि नहीं पिएबे? लगवा वाला तू तारी पिए ले आयल छी कि मोबियो के पटिया हम तारी पिए ले आयल छी। बैठ के पीना आगू में। ये हम बाल्टी में से नहीं लाब, हम बोतल में से लाब। ये हम एमा से नहीं लाब, हम बोतल में से लाब। ले अहाँ बुझे एकोटा गैंची नहीं समझैया। हम कते दिन कहते नहीं कहीं इंस्टाग्राम आ फेसबुक चलबै छलियै। नहीं गैंची और देखै केहन आबै है। ले लो ये दिया यो ई तो बसिया लगैया। नहीं टटका है यो। चलिए ठीक है चलो आला हम उतार के यार खा रहा हम उतारे ताजा उतारबे करबे। हां उतारबे करबे ताजा पीबे ने। हां उतार उतारे उतार जल्दी उतारू। उतरिया तो सर देख फोटो ले रे। खोलो जीरो में फिर गेल है तारी। तो बहुत तारी मिले यार, लेकिन बहुत तारी पड़ती है। कुछ लेके आए लिया एकदम ताजा तारी। देखो देखियो। हाँ हाँ यो हाँ देखो गेलियो यो आब चलू यो चल यो दुकाने पर यो दुकान पर आओ चल। अहाँ सबके एकदम ताजा पीबै छी। चलू जाओ बताइए और आदमी आ गए। फोन करे छियै। हां करियो पता नहीं करे छलियै कि ओए से चाहिए तो बस फोन देख रहल छै ले करू करू। आ ओइ बाल्टीन में कहां तारी कत गेलै? बिक गेलै। बिक गेलै? कोई के तब तो और उतारा पड़ते हमरा बजाय। ई तो अखनी एके झाप में खत्म भ जाता है। ओह नो अभी तो फोन करते हैं सब आदमी के। दिन का जाए है यो उठो वो कहां पड़े चल गेलै एकरा और फिर कतौ घूमे फिरे ला। ए जल्दी फोन करू ना, लेट भ रहल छै। हां उठेलक उठेलक। हेलो हेलो आ नारू ये कत छ? अब ई बकरा सीधे चले लियो, अड्डा पर चले लियो। गाछ लग जे रोपने छलियो ने, ते से सीधे चलने यार, 2 कदम आगू अभी तक। ताजा है कि नहीं तारी है? एकदम तखन को ने कली के उतार के अपने आवे ना। हां टेस्ट के ला। अपने से टेस्ट कर ठीक। अच्छा ये ली हम कर ले। ओत गेल छलियो तो अथी गाछ पर सामने में उतार के लो लियो। अच्छा ठीक है। अच्छा अच्छा। या के हां तारी है। हां लो लियो को बड़ ताजा हो। बहुत लेट लगा देला हो। आ दू आदमी के तारी है। ये क्या बोलते हैं? क्या भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहे हैं। देखिए हां देखिए चुचुंदर लोग जो है रास्ते में मिलते रहते हैं। पैंट माल आ लेकिन के बात ये देख सकते हैं। ये बात हां सब ध्यान दियो तारी पर, ताला लो दिए वो सब पर ध्यान नहीं दियो तो नहीं दियो अभी। नहीं नहीं ठीक है से तो हमहु देखै छी ताजा है। अरे एक पता नंबर लिख दीजिए। हम देखलियो पहले बार हमर दिमाग चकरा गेल। दू गो मौगी है रहे एक गो तो और की बोले मैं अहाँ सब के कुछ करै छी। लेकिन तारीख भी हां तारीख ये हम पूरा पैसा दो तारीख है ये भी अपना तारीख भी ऑनलाइन वाला तारीख वाला के पतिया के लिंक चला चल अपना तारीख पिया पिया को लगा सब तारीख लग लग चल। सर कत ध्यान तोड़ के तारी पिए रही कि 4 बजे बंद करे राखी तोड़ी सागा त कुछ आ तारी वाला कत भाग गेले हो ले मोगी और के बैठा देल का भाई के लोग पता नहीं भैया ले यो कत के छी यो तारी दे तारी नहीं पी ले यार पता यो देबै तब न तारी हां भरोसा न कराई त भावे लाग बैठल बैठल तारी दिए तारी दिए ना ए बैठू ना यार। हां बैठू लिया आओ ई सवाल दियो दियो गिलास डालू बड़ लेट लगी ला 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 थोड़ी के हम कनी चल गेल छलिए ता उतारे ला तारी एके काम देै छै हमरा लेट करवावे त बैठा बैठा त दिन रात भ गेल। हम कहलिए पी के ताबे चल गेल हेबे। इलेक्शन से जैसे 5 दिन से पी लेने छी जे मन नहीं त बेकार मने हां मने कखनो मिल जाए लिया ना त हमर के ताजा उतार के देली पीऊ ना हम देखियो ना बैठा दे छी खाली नहीं तारी के लेकिन देखियो कथि कथि ले कचरा लेकिन एक दू बार है ले टेस्ट करो। नहीं आवाज ये चिकनो और नहीं बिना चिकनो तारी चलते चिकनो और तो बुझै छी एकते एकते खत्म भ जाए। हां पी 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 दा पी दा और दिया हां दियो ना दियो और दियो। अरे और ला दियो नहीं बोले यो घर मन पिया और क्या खाना और उतारबे और आवे खाना पड़त नहीं ता ओ के अरबारी और पानी एकदम जबरदस्त गिलासो भर के दौड़ा आवे एक एक में पिए तीन तीन में पिए चार चार बेर। हां चला अरे अगर बाबू बरखा अगर कम पीते रहो। हां रे रे ढोकल पाप कम पिए सत्या दुकान पे झगड़ा लड़ाई नहीं करा लगाओ सर। अभी ता है बात बताओ ना जो सत्या आदमी अपने में अपने झगड़ ले दू गो हां कना संभाल ली छै दू गो जो दू गो रखने छिए ना लिया अब हम लोग के खेले के खाए पिए ला बड़ी जबरदस्त बताओ घरे चलो हमरो के मोनो चलो वही और के लिए होते लेट भ गेले गजब के खाना नदी ले गिलास छोड़ दियो ना मुंह अपने को मुंह खोल ले बजे आ बड़ो संजीत हां एकला गाम ओइ ओनी कोन गा गाम जो भूल गेल पुल्ला देखाएगा सब गान से कौन है यो तारी वाला भाई कौन आ फूल के गाड़ी में स्कूल है फूल के गाड़ी में स्कूल है। अरे चल चल रे बस रे पाइप दे दे सब दिया ना ना तो आगे करे कुछ पैरा तीन पाइया खाली बैठ तारी। अच्छा ठीक है तो और साले पैसा दिया अच्छा पाइप वाला सबका फोन आ गया। नहीं नहीं एहन बात नहीं अब तो आप देखिए अच्छा है तेरा का हां सब में कुछ है वो मतलब 50 रुपया भेल 4 रुपया भेल। बनी 8 गिलास भेलै हमरा आरके। 10 रुपए गिलास दै छियै, जोड़ि लिअ। अहाँके नहि जोड़ल छै? जोड़ि लिअ ने, कते भेलै? 80 रुपया। 80 गो भेलै, दियौ 80 गो। लाओ भैया, हम दै छियै। ले 10 रुपया आपसे ले। लगे दियो दियो 10 रुपया दियो वापसी। लिअ। अरे 10 रुपया तोरा चक्कर में हम 10 रुपया छोड़ दिए, 10 रुपया छोड़ दिए। रुक ना, हम दाम 10 रुपया कम है। आया इलेक्शन है, कते दिन? 1 दिन 2 दिन बाकी है, बुझलिए कि नहीं? तो रह चल सब आदमी जनता उससे आराम आराम से वोट मांगिया। ज्यादा बंदूक देने चाहिए तो बंदूक अगर तो यूज नहीं करिए जल्दी, नहीं तो फोड़ फोड़ देते हो, बुझलिए कि नहीं? चल गोली से वोट नहीं देते, गोली से वोट लेबे। ताटू तार गोली बंदूक से नहीं वोट लेके, कार से लेके। ना तू मार। अरे तू सब अपने में झगड़ा करे तो वोट मांगे लाखनी जाके तो तू सब झगड़ा कर दिए। ए रे तू सब देखिए सब आदमी झगड़ा आराम से वोट मांगे, बुझलिए कि नहीं? गाय नहीं पड़ के करो, जीत लेबे तकर बाद गाय पढ़बे करबे सब। चल ना साले मुर्गा दान में होता वहां के देखाबू सब। बाप के बरियाती में झगड़ा लगा ना। यो छाप जिंदाबाद, यो छाप जिंदाबाद, छाप जिंदाबाद, यो छाप जिंदाबाद। बाप के बरियाती में गेट के लगाता है। जिंदाबाद, जिंदाबाद। की करल जाए, की करल जाए? कुछ बोले है। हां 10 20 बोरा के सिमटी दे दी। 5-7 चरण बालू दे दे बना ली के ऐसा नेता के वोटे नहीं देते। अगला बार जीत नहीं देते। हां अगर बेटी के लगे भाई जेबे। हां यार नेता बड़ी खराब हो गए, नहीं दे वाला जीत ले तो। हां कहो तो अभी हां हुजूर फिर बाद में जीत ले तो चिन्हबे ना करतो। अकेला आदमी और बैठल है। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। नमस्कार यो। यो घरे के किया नहीं गेलियै, हमहूँ नहि चिन्है छियै। जाके देखी त गेट पर के हो। ओहे ते भमरा सब आयल हेतै। हां यो बोलियो की समाचार है? केना एना केना गेलै? एनाहिते वोट तोट मांगे ला एलियै हमरा सब। कोन छाप वोट? बिहार छाप है अपने के। ठीक है, देखबै, जाओ जाओ ताबे घुमू ना ताबे। यो मुखिया जी वोट तोट के आशा नहीं रखू। हां कते दिन जीत लिए त की कर लिए? 5 साल में कथि कर ए दियो ना वोट हेतै धीरे धीरे सब कुछ। जेबै किला जूता खेबै। हां वोट देबै तब ना सब कुछ हेतै। ठीक है। अहाँ सबके चाही की? चाही तो बहुत कुछ यो। कथि चाहिए? बस कुछ देलिए ने। अहाँ सब कते वोटर छी अपना? कते? हमरा एते है 150-200 वोट है। 150-200 है ना? तो दियो वोट जे तैसे मिल जेतै अहाँ सबके। खर्चा मिल नहीं जेतै। 5 साल से अहाँ के घोड़िया करी छी यो। ए मिलते मिलते सब कर दिया। देखियो रोड सब बनाइए देले छी ताकि चाहिए। चलो खाबू हमरा चलो सब। देखियो ई रोड हमें बनन छी। रोड के कते साल भऽ गेलै? टूट गेल पूरा रोड, पूरे टूट गेल। हम रिपेयरिंग करा दै छी अहाँ सब चलू वोट दियौ। चलो मिल जेतै। हां ठीक है, तब रिपेयरिंग भऽ जेतै, वोट दियौ अहाँ सब। पानि के व्यवस्था नहीं अहाँ गाँव में? अते कॉल देने छलियै ओहि बेर। एहि बेर जिताउ अहाँ फेरो एहि बेर। एहि बेर अहाँ जिताउ, 5 कॉल करा देब हमरा के। जिताउ लिअ, खर्चा लेबै ने अहाँ लिअ। यो रे बुआ बिसलरी आनि दे दू। जल्दी लगा दो कनी हमरा पियास। पानि लगा पानि। पानि पिया। पानी पियो हो जा पैसा देने छलियै हम फिल्टर थोड़ी देने छलियै का पैसा देने छलियै कम देने छलियै त कम वाला हमें लियर भाई ले लिया हमरा हाथ पानी रखो ए पियो ना पी ले बड़ी चिकन पानी चल फुटबॉल बाबा यो नमस्ते यो नाम यो वोट देबै बाबा हां 6 नंबर पर अब हम बुझाइए ए पर हां 6 नंबर पर हां खर्चा वर्चा मिल जाता अहाँके बुझलियै कि ने खर्चा वर्चा मिल जात गाँव के जिला में बियाह में खर्चा वर्चा अहाँ कथी नाम बैग छापै ने यौ तऽ प्याज छापऽ देबै बैग छापऽ नहि देबै हाँ प्याज छापऽ 6 नंबर में 6 नंबर में ठीक है जेबै ने तऽ हाँ तऽ ठीक है तऽ चलै छी हम लोग हाँ तऽ जायब अहाँ वोट दिअ ने हटा दै छी हम अहाँके हाँ ये जब हम कम ना हम लोग चिंता रहते तो हमरा चिंता रहते ये जाब जाब वोट अहाँके जाब अच्छा गोलगप्पा सिंह जिंदाबाद यो छाप जिंदाबाद जिंदाबाद छाप जिंदाबाद यो छाप जिंदाबाद यो छाप जिंदाबाद जिंदाबाद ओ पूरा सरपंच ने आवे छ इलेक्शन चालू भ गेल है 7 तारीख के इलेक्शन है केना हेतै येबे करते रहते हरबराई छ केला ओ खर्चो पानी ने कोई दै छै तो देखते सब कुछ ने बैठल दूरा पर सब एते अपने मने होते कैंडिडेट प्यार पकड़ते देबै वोट नहीं देबै अच्छा छोड़ा सब बात चल खरीद दूसरा खेलियो नहीं रे करी जिंदाबाद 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 नमस्कार यो नमस्कार नमस्कार एहि हमरे वोट देबै अहाँ सब की छाप छै यौ देखियौ क्या छाप छै अपने के 6 नंबर में बुझलियै कि ने अच्छा अच्छा अहूँ देख लियौ 6 नंबर में प्याज छाप वोट देबै बेटी देबै ने हां बिल्कुल देबै खर्चा वर्चा मिल जेतै टेंशन नहि लाउ ठीक है ने रे सार सब नंबर के कथी करे जाइ छी कथी करे यार बार में सब त वोट मांगे गेल है घूस घर में पेल पेल के द देलके बाहर छी अपने घर में फ्री में तो खिया पिया के मुर्गा दारू केला खियले पियलियो चलू चल आ माला ला के कहां रहा के ककरा भेजली माला ला मेरा मुखिया जी पहले भी जमा no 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 चलो चलो घर में पैसा दिए के चलो लो मुखिया गोर लागो मुखिया जी गोर लागो गोर लागो गोर लागो अरे इसमें कहियो ने गोर लागने हमरा बुझाइया गोर लागो हां जिता देबै हां त अहाँ के आधा किलो घंटी देब घंटी आ 100 ग्राम लड़ू चढ़ा चलो चलो बहुत लेट भ गेलै अपना सबके आओ जल्दी जल्दी ए जल्दी जल्दी साता जल्दी सबसे काम वोट मांग लिया पैसा ले लिए कि नहीं बेसी का हां यौ जैसे भ जेतै हां एकदम से आ जूता चप्पल ले खाला फेर नहीं यौ चलू ना पाय रे है ना घुस जाइ छै काम बड़ा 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 ओ नारा कोटा नारा कैसा लगे रे तोर बाप और नारा लगा गाड़ी रखने छी 20 साल के जेबे वोट मांगेला मार दे जनता सबके कपार फोड़ दे भगलो नहीं हाथ यो जीतबे तब लेबे करबे लेबे तब लेबे करबे गाड़ी कहाँ स्टार्ट होइ छै देखिए त ऑटो में घूमे वाला त कम से कम गाड़ी चाहिए ने गाड़ी ले ले हौला हम गाड़ी में खेलते गाड़ी लेला त पेट्रोल लाग लाग गाड़ी में अहाँ धक्का मारो अब यहाँ के जोर था हम ले लिए छी सब बंदूक छाप जिंदाबाद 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 बंदूक छाप जिंदाबाद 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 बंदूक छाप जिंदाबाद नमस्कार यो बंदूक छाप छे अपने के अच्छा यहाँ में वोट दियल जेतै पर्ची दे पर्ची ला वोट देब हां वोट दै छियै अहाँ सब देखियौ त 7 नंबर पर पर्ची छाप बंदूक छाप 7 नंबर पर जाके बटन दे देबै हां आ एकरा जिता देबै हां भारी मतों से विजय बनेबे अहाँ सबके सर यौ वोट देब। ठीक छै। आँय वोट दऽ दै छी, अहाँके जिता दै छी आ भनसिया जाके सुति रहै छी। कहाँ भनसिया सुतल रहै छी? यार भनसिया हम सब तऽ गाम में घूमते रहै छी, हमेशा घूमै छी यौ। जिता दै छी 10 वर्ष भनसिया लग सुतल रहै छी, जनता के छोड़ि दै छी। कुछो हो हमरा रखै छियै। ओहन आदमी के चुनबै तब ना। जिता के देखियौ देखियौ कते विकास हेतै। हँ तऽ जिता देब ठीक छै, तऽ कनि मनि खर्चा दिअ पड़त। 50-60 गो वोट है, बुझलियै? दियौ खर्चा वर्चा, पिएबै तब ने। हाँ दियौ हिरण के घुरन जी के दियौ। हाँ हमरे में वोट हेबाक चाही। हाँ नहीं कोनो बात नहीं करे चेंज भ जाए। नहीं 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 से नहीं करबे, से नहीं केना और ललिए करी। हाँ लेकिन देबै यहाँ में वोट। हाँ वोट गड़बड़ाई के चाही। 7 नंबर पर दबा बटन। ठीक है ठीक है ठीक है। हां नमस्कार। चलो ठीक है, चलो कितना के बाद देखल जेतै। हां हां आ दुनू मुखिया मिल के बहुत आदमी लोग बहुते वोट नहीं किया एहि बारी बहुते हेतै। नमस्कार। अपने बंदूक छाप छै, ध्यान लगा के तब ने खराब आदमी के 7 नंबर पर बंदूक छाप बढ़िया आदमी के चुनबे तब रे। अच्छा अच्छा हेतै एहि बारी अहाँ 7 नंबर पर दबाउ। हां सब करबे जीता देबै अहाँ सब त भ जेतै ने। पहले खर्चा होता माछ दाल के देबै तब क्यों नहीं भऽ जेतै। गाम में खर्चा बैठ गेल ले अहूं के। अच्छा दियो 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 जे छै से दियो। और भऽ जेतै आब ने। हां देख लियो इहो ल लियो। हमरे में वोट हेबाक चाही 7 नंबर पर। 7 नंबर पर बटन दबा बंदूक छाप। चिलगम के देखै छियो, राजनिवास के देखै छियो, सुपारियो नै हो रहो। चल गाछी और में चलो। चल देखै छी लजा रहो राजनिवास ले भैया है रहो। हम तोरा कहने छले गाछी में हेतै। हां तू सही कहली। चल त भाई देखै छी। राजनिवास की करै छी रे? मेहनत कर ले और एक साल सब देर घूमैत रहू, खाली मेहनत नहीं करू। हां हां साल से तो मेहनत कर। तोरा और त चीनी है हमरो छियै। हां ठीक मेहनत करै छियै तब अपना करै छियै। बैठबो करे जा रे भाई, एली त खड़े छियै। तो सुपारी मिलो रहो के लिए भाई, जे पानि ले भेजलियै तहन से कहाँ देखलियो राजनिवास सब सामान सुपारी के ओ सार के बियाह करे पड़तै। तोरा मने नै लगे होता, मन एक रति नहीं लगे यार। देखी दुइये भाई तबाह छियै रे। कहै छल हमरा के बियाह करतै की नहि करतै। देखिने दुनू भाई कते काम करे चिलगम सुपारी। क्या देखिन एते को काम करे था, एते काम करे ने तो देखियो एते काम करे अपनो कहै छै ना राख घुमै छियै। हां चप्पल से कते काम करे पड़तै। रे ढके सर एमरियो बियाह तियाह है लेकिन रे गुल्ला जाके देखै छियै गेल छलियै त लड़की और ढूंढ ला कहाँ एकोटा देखै छियै बढ़िया लड़की। देखी सार के उड़हर त उड़हर लड़की के केना की होइ छै। देखी ने लास्ट में की करबै यार, लाल नंबर से बियाह कर लड़की कते जमीन आ था अपने से बियाह करबै सार यो बियाह भ जेतै 4 बजे सर तोरा बदल के नो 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 यार देखी ना। हां देखी आजकल भलाई के जुग ने नीक बात कहले देखली सार के एक खबर मेरा दिल को छोट भ के आ सार के देखी तामस करे लड़े। तोरा सुपारी से हमरा संगत भ गेलै। हमरा हमरा लगे है देखने चले नहर बगरा दुनूटा के। हां ई सार नहर दुनू बुदुर दुनूटा करैत रहै छै नहर पर जाके। हां सही तू कहली, हमहु देखने रहियो। हमरो सुपारी के देखली सार मच्छरदारी रोग में कमर तर में गर्मी में सार फुसुर फुसुर। हमरो हमरो घर में देखियो तोरो सार गुल्ला जा केने हो। हम आई रे सार के एगो के भेजलिए पानि लबला, एगो भाई हमर दिगे खेत में काम करे। भाई ठीक ठीक भाई हमार चाहिए ठीक। एगो तो है दिगे खेत में काम करे, एगो हम त काम करे। उ सार हेते कत सार सुपारी हेतो सार कहीं कतो अमर है सार तेरा में नहीं मिलू कतो। हां देखने नहीं गेले सुपारी के। आई अमर है सार के यहाँ ला ला मार विवेक छोड़ा के मार यार सुपारी यार यार। फोन रख दे ना भैया, और तो बैठल है बांस काटे है, 2-3 आदमी तो बैठलो है। फोन रख दी, थोड़ी देर के बाद करब, वैसे निकल गए बाद में करब फोन। अच्छा ठीक है, ले हम ही करब बात। हां देखी सुपारी हैया आवे हो रहो हैया देखी चिलगम भैया देखो सुपारी बात करते आवे हो। अरे कहलिए पानि लगाबै ला त अभी तक नहीं लगे हैं। हम दुए भाई भात खा लै छियै। अबद है सार के मार नहीं छियै, सार के कोन छोरी मुँह से लटकल। या सारिया रे सार ले भाई पानी पी। क्या घंटा लगे रे सार पानी लगे में? अखिन त गेलियो आ एलिए। अखिन त दी रे सार अकरा और तुम ना जा कथि कहै छै अकरा और पत्नी से आबि के बैठल है। वो तो घर त आधा घंटा जाय में नहीं लगता है। भाई साहब काम कर के तबाह होला। आ तू साहब छोड़ी मौगी से बात कर। छोड़ी मौगी से बात नहीं कर, हमरा दोस्त से बात कर चलिए। सार 2 घंटा सार रात के मच्छर जाली के कोन बोलिए। ठीक है पहले पानी पियो ला। कते दोस्त भ गेलो रे? एके गो त दोस्त है। कते दोस्त है? एके गो दोस्त है। हर घड़ी खाली हर घड़ी दोसे दोस्त करैत रहे छी, बहाना में रहे छी, काम करैत करैत ला पियो। देखी सार के सार सार दे ने गिलास उलास त केरो सार कथि भेलो रे अतनी पानि लग गेली सार। गिलास ते गिर पड़ल उछल गेल पानि। ए ले पानि ले हम देलियो गिलास ले पी ले। पीला यार पीला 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 यार कोई झड़ तर फिर नहीं दे गाय नहीं राज में हम ही राखल छलिए रे ले पी ले। पीला में नहीं कुछो नारियल तेल के डब्बा अतनी में अतनी पानि में कना कना पीबा। कनी कनी पीला कौन सुखाई ओकरा भीगा भेजबे पीबी रहा गुल्ला जा ना ना कनी पी ले पी ले चालू कर ले पी। तो सार कोनो ढंग के आदमी ने ए एते एते उछली रस्तो से ले पानि हम सार गिलासो लके ने आवे है। ले राज मसले तू पी ले कनी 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 पीला ना फेर आइन देबो कनी देर में नहीं चिल गम यार बड़ प्यास तबाह भ गेली होई। चलो ना अब काल फाड़ियो छोड़ दो भाई। हां भइए गेलै चलो चलो काल। हां सार ससरे रे एगो सार तोरा छोड़ दह छोड़ दह। अते के करते एगो बुढ़वा आता है बैठल बाबू देबै छी गुड़ भैया आता है सार तोर और सार बोआइत रह। तू देखै छी कि ना कते खिसिया सार तू दुनू टा नहर पर कथि करैत रहै छी रे? हमरो सार तोरे जगह भ गेलै। घुमै ला जाइ छै घुम के चलि आबै छै। सार दुनू के की रे सार भरि दिन सार दुनू टा सार नहर पर नहर पर कथि सार कतू खड़ जाइत रहै छी दुनू टा नहरे पर खड़ जाइत ये तैयो ने समझे। मारि नै लगे सार सबके डोरी लागे ना चल सार घर एगो तो ढकेसरो ने अपना भाई के कुछो कहै छै त कथि करियै हम? चल घर पर जा दे सार सबके बार कोन सौ ससुर। चलो भैया चलो भ गेलै चलो चल सुनियम भैया हो दुनू के बियाह करे के लड़की तनी भजियाल हो। भजियाल है एगो जांच पट्टी में है तो दुनू के दुनू के एके बेर मरवा भ जेतै। हां तो कर लेबै चलो हम अपनो भाई के देबै तो अपनो भाई के तू कर ले। हां एगो लड़की है बढ़िया चिकन है सार के दुनू टा के करिए पड़तै बियाह। दुनू सार नर्रा बनि गेल है नहीं छै त चल काल्हि कुमा तीनू भाई। हां आ कथि कहै छै दुनू सार नेंगरा के बियाह लगन में खड़का दे। चल ना त काल्हि चल ना गाड़ी स्टार्ट कर चल काल्हि बियाह करऽ पड़तै। अभी आप कनिए रहि गेलै 4-5 गो बाँस और एकरा छीले लै छियै। चल काल्हि छुट्टिए रहबै काल्हि चल। चलो ठीक है ले। की सार तीनों आदमी अपने और के बारे में बात कर देखी तोहर भैया हमर भैया अपने और के बारे में कुछ कुछ बजत तो बुझली कि ना कहीं चोट आए तो अपना बर्दाश्त लिखले हो बउआ। आए तो जो मैं तो तीन आदमी के लुच लुच कर दिए तोहर के मन संस्कार नाम के यार अपना दुनू आदमी बियाह बियाह के बात कर छलो सुनलियो कि जे काल्हि खुना जेतो लड़की देखे ला केना कर बियाह कोन देखल जेतै बजे चल ठीक है देखबै केना की जे काल्हि एहन नहि कि लंगड़ा लुंगड़ा से कर दो बियाह ओ ध्यान दिअ पड़त हमरा देख कर कनी हमरा डाउट बुझाइ छै तीनू आदमी पर वएह विचारै छलो हमरा विचार से नहीं रे बजे तक बाद देखल नांगर लुलर से कह देत त हम देखी कति नीक चलै छै नो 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 नो।